100 साल पहले हमें तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। 100 साल पहले हमें तुम्हें प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। आओर किछु किछु गबियौ ने। एक बात बुझलियै हन? कहियौ, कथी? हमरा अहाँके तऽ कम 10-20 साल से चक्कर चलि रहल छै। आ धियो पुता नंबर बोल, ओकरो अखन तक पता नहि छै आ पूरा गाँव वाला के तऽ पता है नहि छै। हम तऽ तेना प्रेम करै छियै जे ककरो बुझैयो तक नहि दै छियै। कहियो अपना आर मकई के खेती में, कहियो आमे गाछी में, कहियो सरसों के खेती में, बाप रे बाप, अपना आर के तऽ प्यार बुझियौ एकदम अजर अमर अच्छा, तऽ भऽ हमरा गेलै। प्यार पर एकटा अथी गीत गबियौ ने। अहाँके प्यार पर? हँ। हम तुम पे मरते हैं, तू हम पे मरती है। हम तुम पे मरते हैं, तू हम पे मरती है। हम अपने मोहब्बत का ऐलान अस्थिर से, लोक सब आबि जायत। तऽ लोक की करतै? लोक तऽ एनाहिते बुझै छै जे ओ सब एनाहिते गाबैत रहै छै। ओकरा सबके नहि ने पता छै जे अपना दुनू आदमीके प्रेम भाव छै, ताहि दुआरे गाबै कतौ छै। घसबैनी तसबैनी हेतै, केओ हेतै। ओहि लए नहि चिंता करू, नहि कोइ बुझतै, अपना दुनू आदमी ही बुझै हमरा छियै। सुनाउ ने, हमरा रंग बिरंग के गीत सुनाउ, रंग बिरंग के शायरी सुनाउ हमरा जे- खाली हम ही सुना के कहीं अहूँ सुनेबै तब ने होतै? हँ, कनि अहूँ कहियौ ने, कुछो कुछो कहियौ ने। अच्छा, सुनू ने। झुमका आनलहुँ? हँ, अथी एहिबेर माघी पूर्णिमामे कीन देब अहाँके झुमका। सब झुमका बेर गला अहाँ सएह कहै छी। श्यामा काली मंदिर चलब, कते लेब अहाँ? ये अहाँ पर तऽ हमर जान निछावर कऽ देने नहि छियै। से तऽ हम बुझै छी। हँ? अहाँ कोनो हमरा चीजमे आइ तक जान जे नहि- कोन हेबै अहाँके पूर्ति नहि भेलै से हमरा कहू। नहि नहि, से तऽ हँ? हमरा केने छी नहि। हँ? से तऽ- तब एगो झुमका ला तें ने हमरा अहाँके संग हम नहि छोड़ै छी। ये सोना के झुमका अहाँके कीन देब। सात चोरिये कऽ कऽ अबै छी अहाँ लगमे, से बुझै छियै ने? हँ, ई कते बात रिस्क उठा नहि कऽ। नहि, ई बात तऽ छै। आ धियो पुता के नहि पता, धियो पुता ना नमहर भऽ गेलै। धियो पुता नमहर भऽ गेलै, बियाह शादी करे वाला भऽ मगर एक गेलै। बात ई अछि, आ कहीं गाँव आर के पता चलि जाय तब कहीं पकड़ि के बियाहो नहि करा दे। नहि नहि। तब की करबै? ककरो नहि बुझऽ देबै। लेमहान। हाँ बाबूजी। देखियौ, ई जे सरसों के खेती देख रहल छियै, ई अपने खेती है का। ओ। आ अपने नहीं, एहन जे है 10-10 कट्ठा के जे है अहाँके 5 गो 6 गो प्लॉट है का, बुझलियै? एहि बेर पूरा खेती में तेलहने वाला फसल केलियै हन। आ पौरका केने रहियै दलहन के। दलहन, दाल? हाँ। आ लहरी के की मसुरी के? गहूम में ओते बुझियौ फायदा नहीं है जतेक बुझियौ सरसों में फायदा है का। हाँ, सही है। ताहि महंगा है। दुआरे झाड़ि के पूरा तेलहन के फसल केने छै खेत में। हाँ, आउ देख लियौ कते नीक फसल जे है एहि बेर भेलै हन सरसों के। बाबूजी खाली खेती करे के छथिन, आय घर में शौचालय एगो बना देथिन से नहि। आय जै बार आबै छी तै बार हमरा मोर मैदान खातिर खेतिए में अहाँ दौड़ा दै अच्छा छी। ठीक है, ठीक है, शौचालय शौचालय बनवा देब। कहिया बनेबै? आँय? आँय? रिश्ता जुड़ि गेलै तऽ सब किछु आब बनि जेतै। कहिया यौ, बुढ़ापा में? आँय? मौगी सब जे है हाँ हाँ घुसि कऽ दिशा फिर दै है यहाँ में, बुझलियै? कनि सटि के आउ ने। हाँ। तेरे मेरे यौ बाबूजी, बीच में वहाँ की हो रहल है यौ? तेरे मेरे बीच अरे बा- में ई, खेत में ऐसा सब है ही है यो नमहर। बंधन हे, आइयो तऽ सुगर तुगर नहि हेतै। अनजाना, ऐसा है ये बंधन अनजाना। मर्दाना मौगी ये अहाँके देख के ना हमरा रंग बिरंग के मन करे गीत गाबे यौ के। अहाँके गाँव घर के लोक सब यौ बाबूजी। भूल नहीं जाना। तोरी बहिनी। भूल नहीं जाना। बुझियौ। भूल बुझियौ। नहीं निर्लज्जा जाना। निर्लज्जिया के इएह जे सरसों देखल छलै का, आँय जे भूस के प्यार पूरा मोहब्बत धान भऽ रहलै हन। पूरा धांगने है। बीच में हाँ। तेरे मेरे के बीच में कैसा है ये रिश्ता? बाप रे निकलो। बाप। निकलो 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 निकलो। चोर छिना। पर्दा में निकलो इधर। गर्दा उड़ा रहल छै। चल। पर्दा में गर्दा। बाप रे बाप। ए, निकलो। पूरा हमरा यहाँ के सरसों हमर सरसों देख। देखल छलियो। भांग देलियै अहाँ सबके लाज एको नहि ले। हम सब तऽ एनाहिते बैठल छलियै हन। बैसल छलियै। अहिना बैठल छलियै अहिना। हँ, हम सब तऽ अंदर बैठ के कहलियै कि धूप छै ने, ताहि दुआरे ठंडा मे बैठ गेलियै हन। ए ए ए, धूप ए कहाँ जाना दियौ? ना, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, शटरिंग में, शटरिंग में आओ इधर। हाँ देखो मुंह छुपा दे, मुंह जो छुपा रही है ऐसे नहीं पहचानेगा लोग। अरे पकड़ेले हन किछो तऽ मुँह करै ने छलियै? छपेतै। ये हमरा- घर दुआर के बारे में बतियाइ छलियै। पंडित जी मर दे कहीं के यह कुकुरुम करै छी, बाबू- यह कुकुरुम करै छी, टीका चान क क एहन एहन लक्षण ये डूब शादी के मर जा करबल के चुलू भर छलै पानी यौ। में डूब के मर जा। तऽ किछु कर दियै तखन ने डूब के मर जा। है, तऽ हम तऽ कहाँ कुछ करै अहाँ तऽ छलियै। बजबे नहि करू। कथी नहि बाजू, हम बैसल तऽ छलियै। बैठ के गीत गाबै छलियै ने जगह। गीत गाबै हाँ, अरे छलियै। तऽ बात ई विचार खोपची में करते। की करै छलियै? चोच में चोच मिलबै छलियै। देखियौ, बेटा पुतहु देखियौ। वाली भऽ कऽ- जबान सम्हारि के बात करू। ई ई सास माँ केहन है ई? है पंडित जी केहन छी अहाँ यौ? बुझियौ बुझियौ बुझियौ। बेटा पुतोह वाला हो के अहाँ सब ई सब किरदानी करबै तऽ कहाँ अहाँ सबके बाल बच्चा की सिखत यौ? की आब ई सिखत? अहाँ सबके हैं? जे ई सब जो उम्र में ई सब काज करबै अहाँ सब। उम्र है 55 के। पकड़ा गेली। बुझियौ बुझियौ। ई बाबूजी पकड़ेबे गाँव घर के नहि लोग के हल्ला केलौ। करियौ। कथी के हल्ला होइ छै? कथी के हल्ला होलै? हम सब घास हल्ला हां ई दुनू जे पंडित जी आ ई जे जनाना है का हां से दुनू धरेले है सरसों खेत में। के मागे हाँ। चुनमुनिया जे अपना सब खेत में जे घास कटे छली शायद इहे दुनू गुटुर गु करे छलो ओता पर। गुटुर गु। हाँ गाबै छलै गाना। बाप रे बाप। हम सब रखै छलै हम ओने सब- धिया पुता कोइ हत। हम सब तऽ धिया पुता सबके दोष दै छै छोड़े छोड़ी बदमाशी करे है आ तऽ बूढ़ो पुरान कऽ रहलै हन, बूढ़ो पुरान। ये तऽ हम तऽ कहाँ किछु करै छलियै? अहाँ सब झूठे उधियेने छी बात के। लोल के मतलब नहि उठाओ, बुझी बुझी के सब बात आई बुझै के छी। मतलब बूढ़ बुढ़ा आदमी झूठ बोले छै या पंडिताइन? बुझियौ ए तऽ हम तऽ कह हम तऽ दुनू आदमी बैठल छलियै एहि जगह। ई बाप। पंडिताइन नहि है, ई तऽ बिचला टोल वाली है का, बुझलियै? पंडित जी ई छथिन। बाप रे बाप, चंदन तऽ देखो तऽ कते ए, बड़ा हाँ कई दुआरे जे हाँ, टीका लगा के जे लाजे नहि रखब तऽ लोक कहतै एकरे बहू है। हाँ लाजे ताहि नहीं दुआरे लगे। टीका केने है। बेशरम सबके। बाप ए रे बाप। ए लेन के ना बाबूजी। रे छाड़ा सब रे, रे दौड़े जाय जे रे। जल्दी आ, जल्दी आ, रे जल्दी आ। सरसों खेत में पकड़े ले पंडित जी यौ दौड़े जाय हाँ, जाय। जल्दी आ, जल्दी आ, की भेलै? रे बौआ, दा, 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 दा। बाप रे बाप, ये देखी, ये देखी हले ई। पंडित ई पंडित जी जे है, ई पाइ जमाना के संग है। हाँ, आ सरसों में धरेले है। पंडित जी बाप रे बाप। बौआ, हम तऽ धूप जे लगै छलै ने तैयो बैसल कहलियै कनि छलियै, आराम बथुआ कऽ तोड़ै लै आयल छी। रहियै एहिमे। धूप लगै है, धूप देबो, इधर या। इएह जो छलियै हम तऽ पंडित जी के बैठल। पंडित जी के हमरा नहीं होता, पहले लाठी लबा आइ, खोचार दा पंडित जी के, खोचार दे। छिनरवा पंडित जी है अहाँ के गाँव के। पंडित जी, हाँ। छिनरवा पंडित जी है। अरे एहन एहन आदमी जे समाज के खराब कर रहले हन। अभी तो हाँ, समाज के भ्रष्ट कर रहले हन। धूप हाँ। लागै छलै अहाँ पर सब विश्वास करे है कि पंडित जी अच्छा छथिन, अहाँ की करू? एकरा से के मुंडन करेतै, एकरा से के बियाह करबेतै, एकरा से पिंडदान के करबेतै? उहे ना हम जगह बैठल बजेबो करबै, बुझै छियै, बजेबो करबै पंडित नाम पर मैं बहिन पे ई सब तऽ ई पंडित जी ताकत। बैसल छलियै, बैठल किछु नहि करै छलियै। सुनो सुनो के थर सगाई करा दियौ। खर्चा का करो, खर्चा का करो, खर्चा का करो। चिकनी पढ़ाबू मारा। थर सगाई करा दियौ। चिकनी सास के इधर बोला। इधर बुआ, इधर। भाई, हमरा अपने से अछि, हाँ माला पिन्हा। हमरा से अछि बेटा अछि। बाबा के से है, ई कथी है, भत्ता? आय, सरसों के खेत में किया गेल छली चुपुर चुपुर चोच में चोच मिला के आय, भऽ गेल, आब माला पेनाउ। अहाँके कोने रह ने जोर से गीत नहि गा, आबि गेलै ने सब। पंडित जी के माला धिया पुता के की नहि देखेबै? ए, आ बात के लिपे पोते से कुछ नहीं चले वाला। माला घर जाके पहरा। भागो जल्दी। पहराओ जल्दी। पहराओ। पंडित जी को दी, माला पहनाओ। आब अहाँ निकालि कऽ अमेरिका पहना दियौ। खर्चा का करू। पहराओ। पेन्हाओ। आप सुनू ना, जाओ। सुना जाए खुशी जाओ। दुनू आदमी जिंदगी बिताउ अपन। हाँ। हाँ। चोरी सरसों में आवे के जरूरत नहीं है, धरना देते बुझलो। अब घरे में रहब जा। आब घरे में रहब, बटन जा रहब। एसी में, एसी में। पंडित पंडितान के खबर नहीं पड़े। देखै छी चुनमुनिया, पंडित जी पंडिताना बनि गेलै या। चल अपनो सबके घरे काम होते अथी होते। देखलिए सब्सक्राइबर बंधु अपने सब आय लीला देख लियो। लोग सब कहे कि छड़े छड़ी बदमाशी करे है आ त बुढ़वा बुढ़िया बदमाशी कर रहले है। देखियो केहन समय एले आ केहन युग आ गेले जे पंडित जी पर के विश्वास करतै। क्या दुआरे कल खतरा में पड़ रहले है, बुझलिए? सही बात कल कहै के असर है। सही बात कहै छै हम की बाबू। कहै छी, जाओ अपन घर। ड्राइवर बाबू, जे हम केलहुँ से केलहुँ, अहाँ सब नहि करब, एहि सब पर विशेष ध्यान रखबै, बुझलियै? देखै छियै आइ काल्हि कनिके बात विचार करैके चाही तऽ देखियौ सोच केना भऽ गेलै। आ एहि तरीकासँ देखलियै आइ हमरा बियाह दूसरा हमरा शादी करे पड़ि गेल एकरा साथमे। तऽ जे ई गलती केलक हन से गलती अहाँ सब नहि नहि करब। करब। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ सब हमरा बियाह शादी करवा देलहुँ हन। हाँ, आब जाइ छी। यौ विवाह सही तऽ करवा देली, लेकिन भोज कहिया खुआ रहल छियै? छठियार में। छठियार में? छठियार में। अच्छा ठीक है, ढंगर पार्टी होतै ना? एकदम बिल्कुल। जाओ, दाल जाओ, दाल के साथ सुहाग में के तैयारी होतै। करू। हम जाइ छी। बियाह भइए गेल, जाइ छी सुहाग रात करऽ। जाओ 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 जाओ। सुहाग रात। जाओ धिया पुता हो। यार केना होते अगर नसबंदी भऽ गेल होते तब? एते उमर है, ऑपरेशन नहीं भेल होते, एते दिन दिमाग से नहि दुनू लगै के छै। कर्म चलै है, तोरा पता नहि होतै कि नसबंदी भेलै कि नहि। आँय? नहि होल पता होते। कहीं के। तऽ एगो हम बात तऽ आओर। वीडियो बना के अहाँ के बीच में देखेलहुँ हन, लेकिन एहन एहन घटना जे गाँव घर में बराबर होइ छै, ताहि दुआरे हम सब जे है एकटा वीडियो बना के अपने के बीच हम पेश केलहुँ हन कि एहन तरह के हरकत अपने सब नहि करब। एहन एहि वीडियो से अहाँ सबके कोनो दिल में अथी बुझायल हो तऽ एहि के दिल पर नहीं लेब, खाली एंजॉय मस्ती के लिए वीडियो देखू और कुछ सीखू एहिसे। इंटरटेनमेंट के रूप में Entertainment अपने के सब लिए। लेबै, बुझलियै? आ एकर सीरियस कखनो नहि लेब। हाँ। हाय दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।